अरे बाप हम सरू पागल हो के कहली छल जे चूड़ी कनि लऽ लेती एगो, तऽ चूड़ियो नहि लेलियै बढ़िआँ नीक जैसन। अभी देखलियै ना, चलू ने, कनि तंगी है, भऽ जेतै। अच्छा चलू ने, हमरा नहीं, चलू ने, बहुत नीक नीक हमर भौजाइ है, कनि खाना उना बनबै की। चलू ने, आराम से बैठबै खेबै की, बाबूजी भी घरे होबे करते। अच्छा चलि एलै। यहीं पर होते बाबूजी सुतले छथि। भाभी प्रणाम बाबूजी। बाबूजी अहाँ उठू ना। अच्छा मेहमान आबै छी। अच्छा उठू उठू। बाबू नींद में छलै की दूर के बाबू बैठो। तऽ दू तीन। आर सब बताउ, चिकन छी? ठीक छै, ठीक छै, बैठ। हाँ, खुश रह बेटी, खुश रह, खुश रह। गोर लागि छै, कहूँ हड्डी टूटि गेल। नहीं नहीं, चोट नहीं ना लागल। भाभी कहाँ गेलै भाभी? कनिया देखियो अहाँ बौआ सब एलै। भाभी प्रणाम। हाँ, खुश रहू, खुश रहू। एको बरा फोन तो नहीं कहलियै। आइए कहलिए फोन कऽ लै छै पहिले, कहलकै नहि भाभी से मिलना बहुत दिन भऽ गेल हन। देखियौ, कते देर तक बाहर बतियेबै? चल ठीक है। जाओ जाओ, अहाँ खाना पीना खाउ। कते बढ़िया से हम तरुआ बघरुआ बनेलियै, कहलियै कि हमर माय एतऽ खाइ, एकरा सबके मुँह में घाव होइ छै, पेट में बज्जर खसै छै, चलि अला खाइ ला। जहिया जहिया नीक निकुत बनबै छै, पता नहि कुत्ता जकाँ सुँघै सुँघै चलि अबैत रहै छै। की करू नहि करू, हमरा तऽ समझोमे नहि आबैया। आ तेहन लुड़की हमर ननद है, हमरा ननदके बुझाइ छै कि पेट नहि भरै छै, दुए दिन पर दौड़ दौड़ कऽ अबैत रहै छै। की करू, हमरा तऽ समझमे नहि आबैया। खाइए जेतै, हमरा तऽ पता ई सब खाइए जेतै, कतबो चोरा कऽ धरबै। तऽ जाइ छी हम घरे बैस जाइ आ कहबै कि खाना नहि बनेलियै, जानी ले कि एते नीक नीक खाना बनलक केना कऽ नहि। कुत्ता जे होइ छै, कुत्ता जेना सुँघै सुँघै चलि जाइ छै, तेहने हमर ननद आ ननदोसी है, पेट नहि भरै छै अपना तऽ आ हमर ननद ते अपना खाइमे तऽ एक नम्बरके चटकरी। जल्दी जल्दी कहियो ना खाना लऽ के आवेला। बोलने दीजिए, हम जानै छियै, एगो हमर गाँव के सहेली है कहाँ 700 के चूड़ी लेने है, बड़ नीक चूड़ी है वो। खतरा बंद करू ना, एते देर से बैठल छी, खाना पानी मंगाओ ना। अच्छा अच्छा भाभी। और हमेशा खाली भाभी! बात लऽ के एकदम बैठल रहत। अच्छा चलो, हम खुद अपने लिए के आबै छी, चिंता नहीं करू, बस 2 मिनट में। बुझै नहि छै कि भाभी अहाँ कते बिजी रहै, तैयो अहाँ बाप रे बाप, देखियौ तऽ हमर भाभी कते कते सुन्दर खाना बनेने है, कन तरुआ अपने आप द्वारा बनेने छी की। रखू, हम आबै छी आर लऽ के। शायद ई कहै छलै कि हमर भौजाइ बड़ दिलदार है, एते चीज सब बना बना के रखै छै, बताओ। बाप रे बाप, तऽ अभी गरम गरम उतरबे केले हम। अच्छा आबै छी कनि थरिया लऽ कऽ। ई सब्बे सब्बे कथी लए लऽ एलियै? बाप रे बाप, शायद कहै छलै बताओ खाना हमरा सबके आबिते एते खाना बना कर रखने, बताओ तरुआ, रंग बिरंग के तरुआ हैं। बाप रे सुप्री, ई एते सुंदर सब्जी, एहिमे बाप रे बाप, हल्दी भरल सब हम अपने यहाँ खातिर बनेने है कि भौजी बड़ माने है। लेकिन हाँ, माने पड़ता है, भौजाई तो बड़ माने है। खाओ। ठीक है, ठीक है, एते सुंदर खाना है, जल्दी निकालू। निकाल। का का दै छियै? बाप, शायद अहाँके भौजाई बड़ माने है। नहीं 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 डाल। लेकिन खाना छै ना। बाप रे, खाना तऽ दम खिया के लेकिन सुति रहू ने आब इम्हरे। ठीक छै, अहाँ ओन्हिए घुसक के सुतू। किया? ओन्हिए घुमि के। अहाँके जखनी देखै छी तऽ एकदम हमर मोन पगला लगे है। की भेल पता अहाँ नहि। से? कथी भेल? आइ उठे दियौ भौजी के, अहाँके बाबू के, तब हम बतबै छी। अहाँके मोछ देख के हम परेशान छी, की बुझलियै? उफ, ठीक ये छै। हमर देल छी, तू भगवान के हाँ देल ठीक छै, ठीक छै, ओन्हिए घुरि के सुतू। अच्छा कोई दिक्कत नहीं। ठीक। कनिया, ए कनिया, बोलबो नहीं करे। कनिया कहाँ गेलियै? भूख बड़ी जोर लागल या। अच्छा देखै छियै कथी सब कनिया लगे सुति रहल। आहा, आहा। कनिया खाना निकाल के सुते चलि गेल, अपने से लऽ कऽ खा लै छी की। हमर कनिया बड़ सुन्दर खाना बनबै है। ई बात तऽ माने पड़तै। अरे बाप, सरू पागल हो गेलै। बाप रे बाप रे बाप। ए हम दुनू बाप रे छोड़ियो केकरो से कम नहीं, दुनू में से कोई केकरो से कम नहीं। आड़ी से साड़ी ठूस ले है आ खाली गैस छोड़त रहे है। जो आब हम नहीं खेबो, हमरा जा दे भाग, हद हो गेल है। ये चैन के रोटी नहीं खा दै है, ई हद हो गे दाय। माँ आ गेलही? हाँ आ गेलियो। ठीक छै? हाँ ठीक छी। की कल एते राति लागि गेलौ, कहाँ रहि गेलियै? रहि गेलियै से भुतला गेल छलियै, से खाय उला नहि दै छलो खाना उना तीमन तरकारी कन अपने। अच्छा चुप बैठ, तू नहीं चिंता कर, ठीक ना? हमरा हियाँ अइले है ना तो हम ही तोरा रखबो, बुझले? नहीं बेटा है त की भऽ गेलै, बेटी छियौ ना, हम जिंदा छियौ अखन, आब तू कहियो नहीं जइही। हाँ अपने बना के अपने खा ले छलो आ सुत रहे छलो, हमरा नहीं दै छलो तीमन तरकारी बहुते दिन उमर भऽ के गेल हाय खाइले। हाय थो छी देखिए, हाँ। अपना बेटा होते तो उनते दशा करते। आ उहो जेना नहि तोरा दे तोरा उहो नहि कहबै दै छौ। छलै हमरा कन कुछ। आ भैया नहीं कुछो कहै छलै? नहीं भैया कुछो नहि कहै छलै कन। भैया मकमेहरा भऽ गेलौ, कथी कहतौ? भौजी के बात मानै छौ। हाँ तऽ ओकरे बात लोक उगबे करे गे दुनबे माँ। करे हो। अच्छा छोड़, की कहियो, हम तऽ तते बढ़िया बढ़िया सामान सब छलै, तरुआ बघरुआ सब, पापड़ तिलौरी सब सब छानि के रखने, बच्चर खसै छै हमर ननद न दोषी के आ गेलै, बुझली? आ हम तोरा ला छलै बना कऽ धैने, आ ते देखै छी चोरा कऽ हम छियो रखने तोरा ला, बुझली? लगै छै चेहौसी। तऽ ठीक है, तऽ की करबह? ठीक। हाँ। देखी थोड़ा हम नून रोटी खियाबै छियौ, आ ओकरा सबके पेट में बज्जर खसलै या तऽ तरुआ बघरुआ जते बनै छै सब राक्षस सब खा गेलै, बुझली? तऽ खाय तऽ खेल के की करबह? नूनो रोटी खाय ने तऽ अपना घर में कोनो जेते कोइ बाइले हम खेलिए नून रोटी। गे माय, हमरा नीक नहि ने लागै कि तोरा हम आइ नून रोटी खियाबै छियौ। तऽ घर के बात नहीं बेटा, तऽ की करबह बेटी? हाँ ठीक हो माय, खा ले, लेकिन रात में जाइ छियौ तऽ मुर्गा के खस्सी तोरा हम ला कऽ खियबौ, बुझली? आ एकोटा बुट्टी नहि छुअ देबै दुनू में से केकरो। हाँ तऽ हाँ तऽ ठीके है तऽ हाँ। अच्छा ठीक हो माय, खो, हम अबै छियौ पानी लऽ कऽ।